ससुराल आबै छै ने हमर कनिया ब्यूटीफुल लगै छै, बड़ी सुंदर लगै छै माँ। कोई ना हे देखो, हे माता छै तो ओकरा केना पकड़ल छै? कहे चलू अहाँ के बाबू के दहेज में गाड़ी देला देला गाड़ी, चलू ना है ना पैदले चलऽ पड़त। दहेज में गाड़ी दै छै एकरा, लागै छै ना कि कते ने पढ़ल लिखल रहे दहेज देतियै। तऽ नहि देबै तऽ नहि देलकै तऽ चलू नहीं ना। हां तऽ जाइ छियै तऽ दिक्कत कते है, चलू चलैत चलैत हमरा काछ लागि गेल। चलते एलियै कते दर्द करैया प्यार में से। चल मोट आदमी छै काछ लगै छै ने। हां भौजी गोर लागै छै। ए नीचे रहो नीचे रहो, चले भौजी गोर लागै छी। झुक झुक जी जूता से। आ जे पैसा होय तऽ ओकरा अहाँ के बीड़ी कीन के दियौ। बीड़ी नहि पियै छै मेजबान, हम सिगरेट पियै छियै। तोर भौजी नहि पियै छै, भैया आर कतऽ गेला? ए भैया खोइ अंडे दुआरे पे हाथ नीचे से एलियै ने। एहिमे पुरुकिया अछि बुझलियै। अच्छा फ्रूटी लेने आयल छै, फ्रूटी कहलियै गर्मी छै। भैया भौजी भैया गोर लागै छी। आ तऽ कखन एलियै? अखन तुरंते एलियै, 2 मिनट भेलै। अखन एलियै, कोइ दिक्कत नहि भेलै रास्तामे? कोनो दिक्कत नहि भेलै, काँच ले गेलै चलै चलै। मेहमान बैठू, आबै छियै हमे हटिया से मांस माछ लए कऽ। की खेबै? हम नहि बेसी 2-3 किलो खस्सी के मांस लऽ लेब, वएह खाइ छी हम। अच्छा ठीक है, हम आबै ना छियै। नहि लिहा ओते, भरि रास्ता गाड़ी दैते एलै। तऽ गाड़ी कथी लए देलियै मेजबान? आबै छियै ना बाजार से गाड़ी नहि एबै। खातिर, गाड़ी खातिर दहेज खातिर, दहेज खातिर गाड़ी जखन देने रहितियै, जब बुझलियै अहाँके मेहमान मोट छै, अहाँके ननैद महा मोट छै। देखू मेजबान एगो बात कहि दै छी, जते हमरा सकरता छलै देलू लेलू से भऽ गेलै, आब उ बिसरि जाउ। आ एहन हटा कटा जे शरीर राखना छै यहाँ से, यहाँ अपन कमा के नहि लिअ सकै छी एगो मोटरसाइकिल। गाजा में दारू में सटा उड़बै छै। आ आइ तक आबै छै कुत्ता तऽ ओहि दऽ के जाइ छै। कोनो कोठा वाला घर रही, हिप्पी वाला घर रही, जाके ओहिठिना करि देलकै दिन राति गजब हिप्पी करैत तऽ रहै छै। छेबे ने करल छै दैया, की करबै? आरो हिप्पी तोरी कखनी एलियै? भैया गोर लागै छी। अच्छा खुश रहो खुश रहो खुश रहो। आ लिअ अहूँ खुश रहो तोहर बाटे। अहाँके बियाह में भैया जे गेल रहे बराती लऽ कऽ तऽ गाड़ी नहि देलकै, तऽ बियाह करै छलै तऽ अहाँके पापा हुरसिन गाड़ी दऽ देलकै। हमरा जे गाड़ी हमरा में ओते दहेज नहि गिनेने छलै मेजबान। हमर बाप my करगर छै, घर के पैसा वाला छै, हम नहि छियै पैसा वाला। ओते छै। हमर घर वाला नहि कमबै छै ओते। ओते छै ताहि दुआरे लेलकै। तोरा कथी छलौ ओहिठिना? दिन राति गजन करैत रहै सएह कहियौ ने हमेशा। एकटा कहू तऽ घरो दुआरि जे नीक रहै छै ने तऽ कहै छै कि ले हम अपन बेटी के घर नीक घर दुआरि खुशी से दै छै। एहने आदमी सब कहै छै चूल्ही छड़पी मौगी। कथी? अहाँ और के ओतने अछि। खाली गाजा अनता पीते। देखू मेजबान मुँह सम्हारि के बाजू, नहि तऽ एकोटा मोछ नहि रहत। से कहि भाभी दै छी। सुनू कहै छी, हमरा में गलती है तऽ हमरा कहब। आधा रास्ता में एलियै तऽ एकदम बैठे छल, कन्हा पर उठा के लौलू। कहू ई जे तरीका चाची यहाँ के के घरवाली छै तऽ यहाँ नहि उठेतै तऽ के उठेतै दोसर गोरे? उएह तऽ कहै छी, एक तऽ मोट हम छियै महामोट, उ एहि तरीका चाची के जे हम कन्हा पर लेबै तऽ सठि जेबै कि नहि 4 दिन में? सुनू कऽ कहै छी, राखले ओते घरमे गाजा खा दारू में पी के पैसा नहि उड़ाबू, एगो मोटरसाइकिल लऽ लिअ अहूँके जाय आबै लए कतौ नीक हैत। हट आइ ई 6 महीना में साल भरि में हमर लगमे आबै छै, अहीं के बेगरता बेसी लगत ने। नहि बात ठीक कहै छै भौजी अहाँ। एमरी बेर जे छै ने उ रोज जे छै दक्षिण बजिया टोल में ढाले के ठीका हमरे देने छै मुखिया, अहाँ तऽ पैसा बचबे बुझलियै? आधा ढालि लेबै, आधा कहबै पोरका ढालबै, उएह में मोटरसाइकिल कीन लेबै। लेकिन एकटा बात कहू तऽ गाजा मेजबान, भांग छोरी मोगी में नहि उड़ाते। अहाँ तऽ ओते नहि, मतलब अहाँ के पास में दिमागो नहि ओते यऽ तऽ यहाँ के कोना के उ काम देना यऽ? लोभ छै ने, आब चुनाव लग चल छै तऽ लोभ सब करै छै ने। देखिए भौजी नहि बुझबी, अकर बात या घोड़ा के पात एक रंग छै, घसकला छियै ई। जे मन वएह ठीके छै, पकड़ि किछो रहल छै। किछो छै ने तऽ घर वाला छी ने मेजबान। जते देखी ना आब केना केना। जते कहै के छौ कहि ले, घर मने दांत के बैरिंग झाड़ि देलियौ तऽ फेर कथी हमरो नाम नहि से बुझि ले। सुनै छै अखनी मुँह पर अथी कर रहल छै। आब अहाँ समझलियै भौजी जे नहिरा आयल छै कने सिस्टम में बजू, अहाँ के सामने में जोर से कहि दियै। नहिरो में आबि के सिस्टम में बजतै किया? ओतऽ दाबि चापि के राखने रहै से बुझै छियै हमर ननैद के? अब जे कहियो अहाँ सिस्टम में रहू ओतऽ। भैया गोर लगै छी। कखनी एलियै? अच्छा खुश रहो खुश रहो खुश रहो। ले ले तो खुश रहो खुश रहो। कखनी एलियै? पानि तऽ नहि देलियै? अखन ते एलै 10 मिनट। पानि तऽ दूरे पर टाइम भेलै। भैया रहै अंगना में कि ना? हाँ एलै तब गेलै, कहलकै भैया हमरा तऽ भेली कि नहि कुछो तो चल। अपने कहलकै हमे माँ सुने नहि यऽ। अच्छा आइ एलियै बड़ी दूर से थाक ताक गेल, पानि तानि दियौ पीते और आराम करू आ खा पी आबै। देखै छियै लड़िते एलै हँ दुनूटा। लड़ते रहियै, गाड़ी नहि मिलल? उ लड़ैत नहि, झगड़ा करैत। झगड़ा कथी लए करै? मोटरसाइकिल खातिर अखन तक यहाँ के बहिन के ई ई जे छै से बात तऽ आब 7-8 साल भए गेल या अखन जे अखन गाड़ी मांगे टेम्पू वाला मिलले ई बैठा ले नै देलकै कहलकै नै देलको गाड़ी तऽ लड़ते चल। एगो गप कहू भैया अगर टेम्पू बचैती तऽ भाड़ा लगती ना उ भाड़ा जे बचले तो धिया पुता के स्कूल के फी त है गाजा गाजा पीलकै गाजा रस्तो में गाजा पीलकै मतलब नै छोड़लियै अखन तक न गाजा पीना। देखू एना करबै ने बर्बाद भए जेबै। हम अपन ननद कते राख लेबै ओहिना ठठेलवा मरद भ के रही के। अब जे भ गेलै भौजी भ गेलै अब अगाड़ी के कार्यक्रम करू पानि तानि पियो बड़ी प्यास लगल अछि। अच्छा लियो दियो छोड़ दियो एकरा दियो सबके पानि नहीं एकर मन बढ़ल छै बेर बेर ओहिना करै छै कनिटा एते समझा के न भेल एक ओकरो समझा के समझा बुझा के राखियो। दूटा तीनटा धिया पुता भेल आबू लाइन पर आबू नहीं त घर लाइन जे चलबै न त हमरो आर के लाइन पर आनल है छै। चलू त मेहमान अपना आर के आबै छियो ने से भेट सके त रहबै तोहर कनिटा बुझै छियै मजाक भाईजी कहत नै कह चलू घुमि के अही संगे त हमरा चूड़ मिलै छै एकरा और संगे नै मिलते। चलू ने की करबै अहाँ त बुझै छी हमर गपे न अहाँ कहै छी ई सब चीज समझा बुझा के राखे। एकटा एकटा कहावत में की छै बुझलियै हो न तब न बुझबै हेलवेल दाई के नाम भौजाई के दुनू टा जे छै देखियो माइंड आने थाने ला भैया अहूँ के कन्या जे अछि हमर त जे छै 20 छेबे गेल छै 22 24 26 28 32 अहूँ के अछि एहि दुआरे अहूँ के देखैत रहै छी भैया चेहरा पर 14 बजे य अहूँ के नहि मान दान करियै की करबै कनी भेल जाइ छै। आब देखियौ अहूँ सबके कनी अथी यऽ अखन हमरा के आब तऽ जना तना चलबे करै छै लेकिन कमबै कनी ध्यान दी मेजमान देखै छियै एते हँ तऽ चलू एते बेइज्जती ठीक नहि लागै छै। चलू तऽ अपना घुमि फिर के आबै चलू अपना के घर में कते देखली कते फकटिया बात कथी करलकै य अहिना जब सोझे एहने छियै ओकर बात पर किया ध्यान दै छियै? बात पर ज्ञान ध्यान छै तोरा पर पड़तो ने तब तू बुझबही आ कहै छी केना होइ छै ओते भैया तोरा एते खुशी राखै छै एते सब चीज दै छै से घुमै छी जाके एकदम हमरा हमरा तऽ अहाँ जानिते छियै हम जहिये से बियाह करके घर में ले तहिये से वो हमरा रानी बना हमरा के दिल कर दे गेलो हन एकटा गाड़ी दहला ओते जते कोइ ओकर मन में की छै से हम देखै ल गेलियै। अच्छा ठीके छै सुनू ने आ पैसो कौड़ी हमरा लग ओते नहि छै देखै छियै अहाँके भाय कते कमेबे करैया जे हम कतऽसँ बाइक दिअ सकबै नहि या ने तऽ कने कतऽ पैसा अहूँ जोगा के राखू आ ओहिमे हमहूँ फेट देब तऽ लऽ ले बलू हमरा 1 टका देबे नहि करै छै आ हम जोगा के राखै छियै। अच्छा ठीके छै लिअ आउ घरमे यऽ हेबे करतै खायब कने आराम करब। मोर भाईजी कहलिए दूरा पर चलू हमें कत लगे जाइ छी? अरे बुझै नै छियै अपना के केना भाव छै हम बुझै छियै न पुरने चाउर पथ पड़ै छै। बैठू इतना आराम से देखब एकदम बढ़िया तो मेहमान तब तक तेलिए रहे हमरा बुझै छियै न सब बुझ जतियै न यन दियो जोगार तोगार तब निकालू एक बेरा अहाँ बुझै तऽ हमरा बुझै ना फिकीर हम भए जाइ छियै कि हम सबटा खेला भाईजी अहाँ के बुझै छियै सब बुझते छियै मतलब भौजी ल अहाँ हीरो बनि जाइ छियै हमरा बेइज्जत कऽ दै छियै अना आबि कऽ हम बुझै छियै अहाँ कथी लए कहलियै चलू। अब की करबै आब देखियौ मोगिल नहि रहबै न तऽ महगाई जमाना छै ने भाईजी कनिये लेना छै तैयो मिला के नहि राखबै घरवाली के तऽ मारत फटा लए कऽ निकालि देत मारि कऽ। नहि सही बात छै भाईजी अहूँ के बात में दम अछि। बाप रे लागै छै बनले यऽ मेहमान यो वाह हिला देलियै लेकिन हैया छै तऽ माल कनिये छै लगन दियौ ने मारबे के फूक के बा सारा हम पागल रहबै। तब और कहू भाईजी बौआ बुच्ची और कोना अछि देखै नहि छी पढ़ैत रहि गेल छै केना? हां पढ़ैए तढ़ै गेल छै बुझलियै ने आब आबै वाला हेतै कुछ देर टाइम भए रहल छै ने साफी नहि यऽ हैया छै ने इएह मारू ने अरे देखल जेतै से दियौ बगल मे एहि साइड अहाँ यौ उल्टा भऽ जेतै अहाँके लाइटो नहि बारत। ठीके कहलियै पहिले ही मार देखब नीक से बैठा बुझलियै ने कुछ टूट टूट जात ना सुनते बस हल्ला भए जेतै। ना जेठ हाथ से अहाँ मारू न पहिले जेठ मारे हैं आ लाबू लिअ अहीं मारू तऽ हमे मारै छी खूब क्यों उठि जाय कनी खनि तनी बेसी नहि ने देलियै यऽ ए ई अहाँके अनंग उनंग के माल लै छियै सीधा हाईवे पर्वत पहाड़ पर हम जय भोले शंकर कैलाशपति देवों के देव महादेव जय हो बाबा। माल मस्त यऽ यो कतऽ से लाबियै माल यो बाप रे बाप बड़ महगा छै यो एकदम जे छै पूरा मस्ती में बाबा एकदम चढ़ि गेल यऽ। बम शंकर अलवेला पिए गुरु मास्टर चेला बम शंकर हंडी मरि फुटि जो हमर सौतिन के हंडी बम शंकर कैलाशपति हर हर महादेव। हाँ तो देख छियै पूरा फटके पूरा सुने बुझलियै ने ओहि तरह खूब मजा आबै छै पिए के की करबै बजर कनी रहै पड़ै छै बनि कऽ। कने खैनी और पड़ती भाईजी। ना माल मस्त या बुझे छी ओते कड़क पीबै त तुरते निशा लागि जेतै। मारे उड़ी और मारू ना अहाँके ज्यादा चलैया, हमरा कमी ओते नहि मारै छी, लेकिन अहाँ आबै छी तऽ कनि ज्यादे भए जाइ छै हमरो। लाबू एकदम हमहूँ मारै छियै। जल्दी जल्दी मारू नहीं तो भौजी देख ला, भौजी बड़ हरपटा या। कहलू देख चोरा के लाग गेलू भांज में। भौजी देखा तो बड़ मार मारा दुनू गोरा का। मुलगब की छै भाईजी, यहाँ के खानदानी चीज छियै। हमर बाबा के जे बाबा रहे वएह पिए छलै, बुझलियै ना। हमर बाबू तऽ कहियो न पीलक, लेकिन हमर बाबू के जे बाबू रहे ना ओ पिए दे। नहीं ना हमर खानदानीये छै बचपने से। हमर जे बाबा के बाबा रहे ककर बाबा रहे धागा न पिए, पुरवा सब बजैत रहे छलियै मारू जल्दी जल्दी मारू। तकर चोरा के जे छै ना कनि मारिए दादा बुझलियै ना। हे बड़ कुरियाइत रहै छै ये दैया, बुझलियै ने। असगरे की ककही लऽ कऽ कहै छियै ने से नहि ने गिरै छै एकोटा, लगै छै कि अखनी फड़ले छै उ बच्चे। ढील छौ कहाँ से तऽ कथी काटै छै? एकोटा ढील छेबे ने करलै, कुछो नहि छै, कुछो ने। तऽ कथी काटै छै मुड़ी मे ओते? पता नहि की काटै छै। केस तेस पैक नहि ने गेल छै कि जमरी छै? हाँ तब अहाँ नहि देखै छियै उ ललका ओकर उ लाले रहै छै बच्चा निकलल से हेतै मौसमे गरल। तऽ यहाँ तऽ हमर बुढ़िये जाइत भए गेली तब। आँय कतनो हम करै छियै तऽ नामे नहि लै छै, तहिनाहिते तुहे छी। कहाँ किछो बजलू हँ हमे? हाँ तब ओकरो एनाहिते हेर दै छै तऽ ओहो ने कहै छै जे हमरा एते करै छै, तहिनाहिते तेहे तहिनाहिते उ छै, तहिना सब घरके तहिनाहिते छै। कतौ तोरा आरके नीक लागलो ओतऽ जा करि देलियै, हमरा थाहे ने लागै छै। कतऽ जा एतऽ रहियै तऽ सब दिन माछ माउस खाइए, आ ओतऽ तरस जाइ छी खाय पियै लए। नहि के दैया ओतऽ माछ माउस आनि के? कहियो नहि दै छै आनि कऽ, कुछो नहि। पैसो कौड़ी एकोटा हाथमे नहि दैया? एको टका नहि दै छै, कुछो नहि, कहै छियौ ने। मतलब दुख यऽ ओहि घरमे नहि? एगो बात कहू तऽ दैया ये, कथी? घरवला कहल जुतिमे यऽ ने? नहि आनबै छै पैसा टका कमा कऽ सब चीज, लेकिन दारूमे गाजामे उड़ा दै छै, एक टका घरमे नहि राखै छै, नहि दै छै। आ ओहि लए कहै छियै तऽ मारैये लागै छै। मारबो करैया तऽ एगो बात कहू तऽ सुनू, तऽ सुनू ने ई साड़ी जे यऽ से के देने की यऽ कीन के? मेजबान नहि देने यऽ तऽ वएह कीन कऽ आनि देलकै। तब कहै छियै कि से हमरा मानबे नहि करै छै। एहन साड़ी तऽ हमर घरवला कहियो नहि कीन के देने छै। देखै छियै एहि साड़ीके 2 साल भऽ गेल छै पिन्हैत पिन्हैत। रुइया रुइया निकलि गेल छै साड़ी के, देखू तऽ से साड़ी हम पिन्है छियै। तऽ कते दाम छै साड़ी के पता छौ? कते? 100 टका। ऐसे नीक इएह साड़ी तू हमरा दए दे, तूहे लए ले। अहाँके साड़ी हमरा बड़ नीक लगै छै तऽ दऽ हमरा कने देरके लागू दऽ दे ने यहाँ पिन्है लए। लए लिहऽ, चल दए देबौ, ई तोरा दए देबौ, ओ हम लए लेबौ तोहर वाला। चल चलू चलू आब भए गेलै, झाड़ि तारि दियौ, बुझलियै तब ने साफ ताफ जेतै बड़का बात भए गेल। मोर मेजबान छै अंगना घर में आयल आ से दुनू भाई कोई नहीं छै अंगना में, दुनू भाई में से एकटा हटिया गेलै हमर भैंसुर से अखनी तक नहीं आयल छै। हाँ आ ओहो निकलल मेजबान लखे से ओहो नहीं आयल छै। कह तऽ ससुराल आबै छै ने हमर कनिया ब्यूटीफुल लगै छै, बड़ी सुंदर लगै छै माँ। कोई ना हे देखो, हे माता छै ओकरा केना पकड़ल छै? देखा मत यार, देखा एगो कनिया के पकड़ ले छियै। हां बजर खसवाना देखा।